मिथिलावासी मिथिला के संस्कृति धोती कुर्ता और पाग के लगातार मिथिले में मजाक उड़ायल जा रहल ये। और देखबे एखन लगन चढ़ते लड़का सब जे विवाह करे ला जा रहल ये ओ धोती कुर्ता छोड़ के शेरवानी पहिर के जा रहल ये। तो एखन हम अहाँ सबके मिथिलावासी के एगो सुझाव दे के लेल एलहुं हन जे ओहि सुझाव के यदि मानी तऽ मिथिला में अपन सबके जे धोती कुर्ता पाग के संस्कृति छै ओ संस्कृति आसानी से बचल रहि जायत। एहि संस्कृति के शेरवानी वाला नहीं तोड़ सकैया, कियाकि बता दे जे जे बर बियाह करे के लेल मिथिला में आबैया ओ यदि धोती कुर्ता पाग छोड़ के शेरवानी पहिर के आबैया तो ओहि बर के प्रेम से घर ल जाओ, इज्जत क क आ ओकरा संगे जे बाराती आयल है ओहि बाराती के खूब मारि मारू, खूब पिटान करू ताकि ई रीति रिवाज अपन सबके बचल रहत। कियाकि बर संगे देखबे 50 गो 60 गो 80 गो, आब तऽ 100 125 150 150 बाराती जाइ छै, लेकिन एतेक बाराती गेला के बावजूदो ओ बाराती एको गो ई नहि कहै छै जे धोती कुर्ता पहिर के जब बियाह करे ला तहने जब, कियाकि मिथिला के संस्कृति छै बर धोतिए कुर्ता पाग पहिर के जाइ छै। बारातियो जे जायत ओ स्टाइल मारत, शेरवानिए पर नाच करत। ते अपन संस्कृति यदि मिथिलावासी बचबै के हुए तो जे बर शेरवानी पहिर के आबे ओहि बर के बाराती के खूब मारि मारू तो मिथिला के संस्कृति पाग चादर बचल रहत। बाकी अपने सब सेहो सुझाव दिअ जे और की कयल जाय जैसे मिथिला के संस्कृति बचल रहे।